नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिररमे। न्याय व्यवस्थासँ सम्बन्धित जे हमर सभक ऐन कानून अइ तकर एकटा नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। और अगिला किछु अंकमे जे छै से आब हमरा सब महिलाके जे विभिन्न समस्या छै ताहिपर हमरा सब बात करऽ जा रहल छी। एहिठामसँ एकर शुरुआत कऽ रहल छी और एकर शुरुआत जे छै से दहेज उन्मूलन कानून जे छै प्रिवेंशन ऑफ डॉरी एक्ट तकरा पर जे छै से हमरा सब बातचीत करब। विजया एक बेर फेरसँ हमरा सभक संग छथि, तऽ आउ सबसँ पहिले विजयाके स्वागत करै छियनि आ तकरा बाद दहेज उन्मूलन कानून पर हमरा सब बातचीत करब। विजया, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। धन्यवाद ललित जी। दहेज उन्मूलन कानून चूँकि एकटा एहन विषय छै जकरा विषयमे गाम गाम बहुत रास चर्चा होइ छै। बिहार सरकार एकरा रोकबाक लेल जे छै से अलगसँ व्यवस्था केलकैए, जेना बिहारमे शराबबन्दीके एकटा नया अधिनियम, एकटा नया कानून लायल गेलै, तहिना जे छै से डॉरीके रोकबाक लेल, दहेजके रोकबाक लेल जे छै से सेहो एकटा नव कानून बनाकऽ सरकार एलैए जनताके सम्मुख। लेकिन तकरा बादो जे छै से ई डॉरी या दहेज खतम नहि भऽ रहल छै। एहनमे सबसँ पहिले जानब जे आखिर की छै ई एक्ट। देखियौ, डॉरी प्रोहिबिशन एक्ट अलगसँ बनल छै सिर्फ दहेज प्रथाके रोकथाम लए। ओना 498A IPC मे सेहो एकर कनिक परिभाषा देल गेल रहै, लेकिन डॉरी प्रोहिबिशन एक्टके अलगसँ बनायल गेल रहै एहि लए क्योंकि हालाँकि जे 498 के पास बात करै छी तऽ 498 मे लिखल छै क्रुएल्टी बाय हस्बैंड, मतलब पति द्वारा अगर अहाँ पर कोनो अत्याचार भऽ रहल अछि तऽ प्रताड़ना अत्याचार, तऽ ओ प्रताड़ना स्पेशली एहि लए नहि छै कि अगर दहेजे लए अहाँके प्रताड़ित कऽ रहल छथि, ओ प्रताड़ना कोनो वजहसँ भऽ सकै छै, या जरूरी नहि छै कि अगर अहाँके शारीरिक प्रताड़ना भेट रहल अछि, अहाँके मानसिक प्रताड़ना सेहो 498 मे इहो इन्क्लूड छै। लेकिन अगर अहाँ डॉरी प्रोहिबिशन एक्टके बात करै छी तऽ ओहिमे पर्टिकुलरली सिर्फ दहेज उत्पीड़न लेल ई एक्ट बनल छै, ताहि लेल डॉरी प्रोहिबिशन एक्ट अलगसँ बनाबऽ पड़लै कानून सरकारके। हालाँकि 498A के किछु परिभाषित नहि छलै कि दहेजे लेल छै या कोन चीजके प्रताड़ना लेल छै से बात। आओर दहेजके डेफिनेशन अगर अपना सब दै छी तऽ ओ कोनो सामान या ओ पैसा या किछो चीज जे कन्याके माता पिता अपन इच्छा अनुसार नहि दै छथिन या जे वर पक्ष मंगलखिन हेँ ओ सभटा चीज दहेजमे आबै छै। जी, तऽ एहिपर हमरा सब आओर बातचीत करब आ खास कऽ एकटा क्वेश्चन एहिठाम उठै छै जे दहेजके बाद जे छै से स्त्रीधन या गिफ्ट मतलब उपहार स्वरूप जे सामान देल जाइ छै एहिमे अन्तर की छै? किछु तऽ अन्तर हेतै। जी बिल्कुल अन्तर छै आओर बहुत बढ़िआँवला अन्तर छै। लोकसब बुझै नहि छथिन आइके टाइममे, लोक जे पैसा जेहो दै छथिन तऽ कहै छथिन कि नहि नहि ई दहेज लेल छै, या जखन डिवोर्स या कोनो एहन बात होइ छै तखन लड़की कहै छथिन कि नहि सबटा तऽ हमर स्त्रीधन अछि, तऽ ओ दुनूमे कनि कन्फ्लिक्ट भऽ जाइ छै। लेकिन एहिमे गिफ्ट, स्त्रीधन, दहेज तीनूमे बढ़िआँ डिफरेन्स छै। दहेज ई भेल जे कन्याके माता पितासँ जबरदस्ती कहल जाइ छनि कि नहि हमरा ई दिअ, चाहे अहाँ ओ देबऽके स्थितिमे छियै नहि छियै ओ कोनो मायने नहि राखै छै। वर पक्ष कहै छथिन कि नहि हमरा ई चाही तखने हम विवाह करब या नहि करब, ठीक छै। आओर स्त्रीधन भेल जे कन्याके माता पिता अपन इच्छा अनुसार जे अपन बेटीके दै छथिन, जे ओ चाहे ओ पैसा किया नहि भेल, पैसा या कोनो सामान या कोनो जमीन जायदाद कोनो चीज अगर ओ अपन इच्छा अनुसार दै छथिन अपन बेटीके तऽ ओ हुनकर स्त्रीधन होइ छै। आओर स्त्रीधन पर नहि पतिके कोनो राइट छै आ नहि सास ससुरके, कोनो ससुरालवलाके कोनो राइट नहि छै, ओ पूरा हुनकर छनि। अगर काल्हि खुना किछो हुनकर दूटाके बीचमे मतभेद होइ छै तऽ लड़की जे अगर अपन मायके जाइ छथिन डिवोर्सके बाद या कथुके बाद तऽ सबटा ओ अपन लऽ कऽ जेथिन, ओ ई चीजमे नहि इन्क्लूड हेतै, नहि कहि सकै छथि वर पक्षवला कि नहि ओ एते सामान तऽ लैए कऽ गेलथि हँ तऽ आब हम मेन्टेनेंस किया दियै, ई चीज नहि कऽ सकै छथि। लेकिन स्त्रीधनमे हुनकर एको रत्ती राइट नहि छै, ओ हुनके छलनि हेँ, कन्याके छलनि हेँ पहिलेसँ, तऽ ओ अपन सामान लऽ कऽ गेलथि हेँ, ओकर बावजूद ओ मेन्टेनेंस क्लेम कऽ सकै छथि पतिसँ। स्त्रीधन होइ की छै से हम एक रत्ती जानऽ चाहब, मतलब आखिर कोन एहन सामान, कोन सामानके स्त्रीधनमे हमरा सब अथी करबै, कोन कैटेगरीमे ओकरा रखबै आओर कोन सामानमे? एना तऽ नहि कतहु छै जबरदस्ती ककरो विवाहमे कण्ठ मुकिकऽ कहै छै जे अहाँ हमरा एतेक चीज देबे करू, एहनो चीज कोनो कतेक तऽ एहनो विवाह छै ने जे ठीक छै हँ कतेकमे एहन अड़ङ्गा लगा देल जाइ छै जे अहाँ एतेक चीज या एतेक रुपैआ अगर हमरा नहि देब तऽ हम लड़का नहि पठायब, एकटा तऽ ओ बात भऽ गेलै। लेकिन दोसरमे अगर म्यूचुअली अगर दऽ रहल छथिन, एतेकपर बात तय भऽ गेलै, तऽ ताहिमे केना हमरा सब डिफ्रेन्सिएट करबै जे ओहिमे कोन स्त्रीधन छै, कोन डॉरी छै, कोन दहेज, कोन गिफ्ट, की एकरा कने एक रत्ती कनि बतबू। देखियौ, दहेज अगर अपना सब कोनो जमीन जायदादके बात करै छी, ठीक छै, तऽ जे माता पिता कैपेबल छथि, जे छथिन ओहि स्थितिमे कि दऽ सकै छथि, तऽ ओ जे अगर स्त्रीधन दै छथिन तऽ ओ अपन बेटीके नामपर दै छथिन, ठीक छै। ओ हुनकर बेटीके अगर स्त्रीधन दै छथिन तऽ ओ बेटीके नामपर छै, लेकिन अगर ओ दहेज देथिन तऽ ओ अपन वर पक्षमे किनको नामसँ या वर बरके नामसँ अपन ओ राखि देथिन कि हँ ठीक छै, आब दहेज मङ्गलथि हँ तऽ देबऽ पड़त। आओर स्त्रीधन सेहो कैश या कोनो सामान भऽ सकैए, आओर दहेज सेहो जेना टी वी भऽ गेल, फ्रिज भऽ गेल, सोफा सेट भऽ गेल, सब चीज दहेजमे सेहो आबि सकैए आओर स्त्रीधनमे सेहो आबि सकैए। तऽ ई चीज तऽ लड़की या हुनकर कन्या पक्षके पता रहै छै कि की चीज हमरासँ जबरदस्ती माँगल गेलै या की चीज हम अपन मर्जीसँ देलियै। ओ स्थिति देखिकऽ पता चलि जाइ छै कि अगर मानि लिअ केओ छथिन, बहुत गरीब छथिन, ओ देबऽके स्थितिमे नहि छथिन, लेकिन अगर तैयो ओ अपन बेटीके, अपन जमायके अगर टी वी दऽ रहल छथिन आओर फ्रिज दऽ रहल छथिन, सोफा दऽ रहल छथिन, तऽ ई तऽ ऑब्वियसली बात छै कि ई दहेजे देने हेथिन। लेकिन केओ अगर अपन इच्छासँ दै छथिन तऽ वएह चीज दै छथिन जे हुनकर स्थितिमे रहै छथिन। अपन स्थितिसँ उठिकऽ, जेना अगर हम 10 लाख कमाइ छी महीनाके, तऽ हम 1 करोड़के सामान तऽ अपन बच्चाके नहि दऽ देबै ने अपन मर्जीसँ। अगर हमरासँ माँग कयल जाय तखने हम देबै। तऽ एहि चीजसँ कोर्ट कंसीडर कऽ लै छथिन कि के कोन स्त्रीधन छै, कोन दहेज छै। आओर गिफ्ट जे हुनकर कन्याके पक्षसँ जे रिश्तेदार सब आबै छथिन, जे गिफ्ट सब दै छथिन शादीमे, ओ सबटा ओकर तऽ खैर गिफ्टके लिस्ट सेहो रहै छै। शादी ब्याहमे लोग लिस्ट बनेबे करै छथिन कि हँ, के की देलथि है। तऽ ओ सबटा गिफ्टमे आबै छै आओर स्त्रीधनमे आबै छै, ओ सब कन्याके भऽ जाइ छै। ओहिपर वर पक्षके कोनो अधिकार नहि रहै छनि। चूँकि गामक गाम जे छै से हालहि, चाहे हमर गाँव होइ, अहाँके गाँव होइ, कोनो एहन गाँव नहि छै जाहिमे एहन तरहके एक आध घटना नहि घटल हेतै। दहेजके लेल जे छै से कतेक बेर विवाहिताके, नवविवाहिताके मारि देल जाइ छनि, चाहे कतेक बेर लटका कऽ मारि देल जाइ छनि, जरा कऽ मारि देल जाइ छनि। ई सब चीज एक तरफ ई सब चीज होइ छै, दोसर तरफ आखिर दहेज कानून, ई जे डॉरी एक्ट छै, आखिर छियै की? एकरा विषयमे कने प्रकाश दियौ अपने। देखियौ, डॉरी एक्टमे ने दुनू चीज छै। अगर डॉरी लए किनको, दहेज लए किनको मारि देल जाइ छनि तहियोके प्रावधान छै, या दहेज लेल किनको प्रताड़ित कयल जाइ छनि, ठीक छै। आओर दहेज ई नहि कि बियाहसँ पहिले अगर कोनो सामानके वर पक्ष डिमांड करै छथिन, या जखन बियाह होइत रहै छै ओहि दौरान अगर कोनो चीजके डिमांड करै छथिन कि हमरा गाड़ी चाही या कथु चाही, या बियाह भेलाके बादो 7 साल तकके रहै छै कि अगर किछो अगर डिमांड करै छथिन वर पक्ष कि नहि, हमरा अहाँके माँ बापसँ ई आनिकऽ दिअ तखने हम अहाँके राखब, तऽ ई सब चीज सेहो डॉरी प्रोहिबिशन एक्टमे देल छै। लेकिन अगर आईपीसीके बात करू, 498ए, ओहिमे खाली लिखल छै कि क्रुएल्टी बाय हस्बैंड। ओहिमे कतहु स्पेसिफिक डॉरी नहि लिखल छै आओर ई नहि लिखल छै कि अगर अहाँके दहेज लए प्रताड़ित कऽ रहल छथि तखने अहाँ 498एमे केस करियौ। अगर अहाँके कोनो तरीकासँ प्रताड़ित कऽ रहल छै, जेना कतेक होइ छनि कि जेना शराबके आदी होइ छथिन तऽ हुनका आदत रहै छै, शराब पी कऽ अयलथि आ कन्याके मारलथि। 498ए जे छै, ताहिपर तऽ बहुत रास एहिमे डोमेस्टिक वायलेंस सेहो आबि जेतै। तऽ खैर, एकरा पर तऽ हमरा सब अगिला अङ्कमे बात कऽ सकै छी या फेर अलगसँ एकरा पर बात, जाहिमे डोमेस्टिक वायलेंस पर जे हमरा सब घरेलू हिंसा पर जे बात करब तऽ ओहिमे 498ए लऽ लेब। लेकिन चूँकि चाहे ओ विवाहके बाद प्रताड़ित केनाइ भेल होइत होइ या फेर जरा कऽ मारि देनाइ होइ या तंग केनाइ होइ, तऽ ओहिमे कोन तरहक सजा छै आओर केना ओकर प्रोसीजर की छै? केना लोक जहन मारि देलकै, जहन मरि गेलै, तखन तऽ मानि लिअ ओ सबके पता छै जे जे प्रोसीजर हेतै, लेकिन जखन प्रताड़ित कयल जाइ छै तऽ ओहि स्थितिमे की करतै आदमी? कतऽ केस फाइल करतै, केना करतै? कने एहिपर विस्तारसँ अपने बातचीत करी। अगर किनको प्रताड़ित कयल जाइ छनि तऽ ओकर सजा छै 5 साल, लेकिन अगर किनको दहेज लेल मारि देल जाइ छनि तऽ ओकर सजा छै 10 साल। आब तऽ खैर बहुत सारा इम्प्लीमेंट्सो आबि गेलैए, काफी सारा चीज भऽ गेलैए। अगर प्रताड़ितके पास बात करी तऽ ओहिमे अगर केओ गोटा केस करै छथिन, चाहे ओ कन्या अपने करथिन या हुनकर परिवारवलामे केओ करतथिन केस, तऽ पहिले हुनका सबके सीएडब्ल्यूमे एकटा कम्प्लेन फाइल करऽके छै कि हमर बेटी सङ्गे एना एना भऽ रहल अछि। हुनकर मतलब एकटा अहाँ कहि सकै छी वुमेन सेल होइ छै, वुमेन सेल होइ छै। ओहिमे खाली महिलासँ रिलेटेड जतेक महिलाके अगेंस्टमे जे क्राइम होइ छै या जे अपराध होइ छै, सएह टा रजिस्टर्ड होइ छै, ठीक छै। तऽ सीएडब्ल्यू वुमेन सेलमे कम्प्लेन दिअ आओर ओ कम्प्लेन फॉरवर्ड होइ छै डिस्ट्रिक्ट फैमिली वेलफेयर कमिटी, आओर एकटा स्पेशल पुलिस अधिकारी ओहि लए अपॉइंट नियुक्त होइ छथिन। ओ पहिले छानबीन करै छथिन कि ई कम्प्लेन कतेक हद तक सही छै, एहि लए कि काफी लोकसब एकर मिसयूज सेहो करै छथिन। अपन सब अगलामे एपिसोडमे बात करब एहि लेल। तऽ ई देखऽ लेल कि ओ कम्प्लेन जे महिला करेलखिन हेँ ओ कतेक हद तक सही छै, सही छैयो कि नहि छै, ताहि लए पहिले ओ डिस्ट्रिक्ट फैमिली वेलफेयर कमिटी आओर ओ पुलिसमैन पहिले ओकर जाँच करै छथिन कि हँ, ओ सही छै कि नहि। आओर अगर ओ सही पायल जाइ छै तखन ई केस कोर्टमे जाइ छै। ओ पुलिसवला सब कोर्टमे अपने आप लऽ जाइ छथिन। महिलाके खाली एकटा कम्प्लेन देबऽके रहै छै वुमेन सेलमे, सब चीज लिखिकऽ, सबटा पर्टिकुलर्स, या अगर कोनो मारपीट भेलै तऽ ओकर मेडिकल रिपोर्ट्स, ई सब चीज डेट आओर टाइमके साथ सब चीज। चूँकि बहुत रास एहन केस हमरा लग अबैत रहैए, बहुत रास केस, किछु केस जे छै से थाना फोन कऽ कऽ हम सॉल्व सेहो करबेलहुँ। चूँकि जखन अहाँ पतिके अगेंस्ट या सासुर, मतलब जे छै सासुर पक्षके खिलाफ जाकऽ थानामे कोनो शिकायत दै छियै, तऽ ओहिठाम एकटा पुरुष प्रभुत्व जे चीज छै ओ निकलिकऽ आबै छै, जे ताहिके बाद आब मानि लिअ कुल खानदानके नाक कटा देलक, थाना चलि गेल, लाइक समथिंग। तऽ ओहि परिस्थितिमे की कम्पनसेशन देबाक या फेर एहन तरहक ओहि महिलाके किछु अधिकार बनै छै? मानि लिअ केसके दौरान अगर ओकरा सासुर पक्षसँ अगर भगा देल जाइ छै तऽ तहन फेर अगर मानि लिअ मातृपक्षमे रहलै या फेर कतहु आओर रहलै, तऽ ओहि बीचमे ओकरा कम्पनसेशन या फेर एहन तरहके चीज? देखियौ, डोमेस्टिक वायलेंस केस जे भेल ने एकटा, या तऽ जे प्रताड़ना अहाँ करि रहल छी, एकटा क्रिमिनल ऑफेंस भेल, आओर क्रिमिनल ऑफेंसमे एखनो कम्पनसेशन नहि देल जाइ छै, ठीक छै? ओ हुनका अगर मेंटेनेंस चाही, जेना ओ अलग पतिसँ अलग रहि रहल छथि, तऽ हुनका अपन गुजारा लेल, रोजके दैनिक खर्चा लेल अपन पतिपर ओ मेंटेनेंस केस कऽ सकै छै, तऽ ओहिटा हुनका अलग केस करऽ पड़तै, ओहिमे नहि एतै। डोमेस्टिक वायलेंसमे खाली ओ पुलिस मतलब क्रिमिनल सजा, हुनका जेल भिजवा सकै छथिन अपन पतिके या फिर अपन सास ससुरके, लेकिन कोनो ओकर अवजमे कम्पनसेशन कि नहि, अहाँ हमरा एते लाख रुपैआ दऽ दिअ आओर हम अहाँसँ ठीक छै, अपन दुनू बीचमे समझौता भऽ जायत, कोर्टके नजरिमे ई नहि भेजतै। आउटसाइड कोर्ट, कोर्टके बाहरमे कतहु समझौता कऽ सकै छथि, लेकिन कोर्टमे हुनका सजा लए केस करै छथिन आओर हुनकर पतिके या ससुरालवलाके सजा भेटतै। चूँकि जेना बिहारके एखन अगर कानूनके हमरा सब बात करी तऽ ओहिठाम अहाँके दहेज लेनाइ आओर दहेज देनाइ दुनू गुनाह कऽ देलकैए। ओहि परिस्थितिमे अगर केओ गोटा अपना बेटीके दहेज दै छथिन, बादमे एहन तरहक मामला फँसै छै, ओ मामला पुलिसमे जाइ छै जे हम एतेक दहेज देने छलियै, तऽ ओहि परिस्थितिमे की हेतै? दुनू पार्टी फँसतै या फेर की हेतै से कहू। नहि, दहेज लेनाइ आओर दहेज देनाइ जखन दुनू अपराध छै तऽ दुनू पार्टी फँसथिन कि अहाँ दहेज दऽ कऽ बियाह करेलियै किया? हालाँकि ई कहल जाइ छै कि जखने अहाँसँ केओ दहेजके माँग करैए तऽ सीधे पुलिसमे जाकऽ कम्प्लेन करियौ। एहन बहुते सारा भेलो छै कि बिहारमे आए दिन अहाँ सुनैत हेबै, न्यूज पेपरमे देखल जाइ छै कि नहि, दहेज नहि देलकै ताहि लए लड़कावला सब अपन बरियाती लऽ कऽ चलि गेलै। तऽ ई चीज होइ छै, लड़की मना कऽ दै छै लड़कीके परिवारवलाके, नहि हम दहेज नहि देब, अहाँ पहिले हमरासँ डिमांड नहि केलहुँ, आब अहाँ हमरा कहि रहल छी कि नहि 10 लाख रुपैआ दिअ ने तखने हम बरके देब, नहि तऽ नहि हम लऽ जाइ छी। तऽ होइ छै एना काफी। आब लोकसब पढ़ल लिखल भऽ गेलखिन हेँ, कनि डेवलप भऽ गेलखिन हेँ, सबके माइंड सेट भऽ रहल छै, तऽ लोकसब एना करै छथिन। आओर अगर लेकिन तैयो केओ दहेज दऽ कऽ बियाह कराबै छथिन आओर फँसै छथिन, दुनू फँसथिन। लेबऽवला कनि ज्यादा फँसथिन, देबऽवला कनि कम, लेकिन फँसथिन तऽ दुनू, दुनूके अगेंस्टमे कानूनी कार्रवाई हेतै। तऽ कुल मिलाकऽ बात इएह भेल जे अगर दहेजके लेल अगर केओ गोटा प्रताड़ित करै छै तऽ ओकर समयावधि 7 साल छै, विवाहके बाद 7 साल, आओर तऽ ओहिमे अहाँ सब सीधे जे छै से पहिले वुमेन सेलमे एकटा, आओर कहि दी जे जेना राष्ट्रीय महिला आयोग छै तहिना हर राज्यमे एकटा ओकर अपन राज्य महिला आयोग होइ छै, आओर हर डिस्ट्रिक्टमे, हर जिलामे ओकर एकटा शाखा रहै छै, तऽ ओहिठाम जाकऽ ओकर शिकायत जे छै से महिला सेलमे दियै, आओर महिला सेलमे शिकायत देलाके बाद जे छै से फेर पुलिसमे एकटा महिला सेलमे कम्प्लेन देलाके बाद एकटा पुलिस ऑफिसर नियुक्त होइ छथिन, ठीक छै? आओर लीगल सर्विस अथॉरिटी द्वारा एकटा डिस्ट्रिक्ट फैमिली वेलफेयर कमिटी बनै छै स्पेशली एहि लए। अखने रिसेंटली सुप्रीम कोर्टके जजमेंट एलैए, तिनकर बादे ई कमिटी सेटअप भेलैए। आओर दुनू गोटा कमिटी आओर पुलिसवला दुनू गोटा चेक करै छथिन पहिले आस पड़ोससँ पूछताछ कऽ कऽ आओर बाँकी गतिविधि देख कऽ कि सचमे एहन किछु घटना भेबो गेलैए कि नहि भेलै, कहीं एहन तऽ नहि छै कि फॉल्स केस छै। लाइक आइके जमानामे बहुते सारा फॉल्स केस होइ छै। तऽ हुनकर सबके अगर रिपोर्ट जखन कोर्टमे ओसब रिपोर्ट बना लै छथिन, कोर्टमे जाइ छै ओ रिपोर्ट, कोर्टमे अगर लागै छै कि हँ ई जेन्युइन केस छै, तकर बादे किछु आगाँ स्टेप लेल जाइ छै, तकर बादे केस रजिस्टर्ड होइ छै, ओहिसँ पहिले केसो रजिस्टर्ड नहि होइ छै। तऽ मानि लिअ अगर केओ महिला जो हिम्मतो देखेलकै जकरा पर एहन तरहक प्रताड़ना होइ छै, आओर अगर ओ हिम्मतो देखेलकै तऽ लम्बा समय लागि जाइत हेतै एहि बीचमे। नहि, देखियौ, अगर कोनो घटना भेल जाहिमे बहुत ज्यादा हुनका टॉर्चर कयल गेलनि हेँ, बहुत ज्यादा मतलब मारि पीट भेलनि हेँ, या कोनो सिचुएशनमे मरि गेलखिन हेँ ओ, ठीक छै? तऽ एहनमे एतेक लम्बा प्रोसीजर नहि होइ छै। एहिमे 24 घण्टाके अन्दर अन्दर ओसब रिपोर्ट तैयार करै छथिन आओर केस रजिस्टर्ड भऽ जाइ छै। कमिटी आओर पुलिस ऑफिसर दुनू गोटा 24 घण्टाके अन्दर अन्दर ओकर ड्यूटी छै कि रिपोर्ट तैयार केनाइ, ठीक छै, आओर फेर केस रजिस्टर्ड केनाइ। आओर अगर मीन वाइल एहि बीचमे अगर केओ गिरफ्तारो भऽ गेलखिन, अगर अपन हस्बैंडके तरफसँ बात करू तऽ अगर गिरफ्तार भऽ गेलखिन आओर बेल एप्लीकेशन आबै छै, तऽ ई कंडीशनमे सेहो सेम छै। मतलब अगर जखन कोनो ग्रीवियस मतलब कोनो ऑफेंस एहन अछि जे नजरअन्दाज करऽवला नहि अछि, जेना बहुत ज्यादा मारिपीट लगलै, तऽ ऑब्वियसली बात छै कि ओ नहि नजरअन्दाज कऽ सकै छी, तऽ ओहन सिचुएशनमे एते लम्बा प्रोसीजर नहि फॉलो करऽ पड़ै छै, ओ डायरेक्ट रजिस्टर्ड भऽ जाइ छै। लेकिन कनिक मनिक जे मारपीट होइ छै या ई काफी टाइमसँ चलैत रहै छै, तऽ ओहिमे फिर पूरा प्रोसीजर फॉलो करऽ पड़ै छै, ई चेक करऽ लए कि केस कहीँ झूठ तऽ नहि अछि से चीज। ठीक छै, तऽ हमरा लगैए जे डॉरी एक्टके पहिल भागमे हमसब ठीक ठाक बातचीत कऽ लेलहुँ। दोसर जे अङ्क छै, दोसर जे एपिसोड हेतै एकर, ताहिमे हमरा सब पुरुषके बारेमे सेहो बातचीत कऽ कऽ आयब जे आखिर हुनका पर सेहो कतेक बेर झूठ आरोप सेहो लगायल जाइ छै। तऽ एक पक्षीय काज नहि करबाक चाही। पुरुषपर जे अगर झूठ आरोप लगायल जाइ छै, कतेक बेर महिला रंजिशमे आबिकऽ या हुनकर माता पिता रंजिशमे आबिकऽ एहन तरहक केस कऽ दै छथिन, तकर की प्रोसीजर छै, ओहिमे पुरुष केना बचि सकै छथि, इत्यादि इत्यादि विषय पर जे छै से हमरा सब अगिला अङ्कमे जे छै से बातचीत करब। आओर अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद ललित जी। तऽ ई छलथि हे विजयलक्ष्मी झा। आओर पहिल अङ्कमे जे छै से प्रायः हमरा सब की छै दहेज उन्मूलन, ओहिमे स्त्रीधन की छै, एहिमे उपहार की छै, तमाम विषय पर बात केलहुँ। अगर किनको सङ्गे मारिपीट होइ छनि, यातना प्रताड़ना देल जाइ छनि, तखन की होइ छै, जहन किनको मारि देल जाइ छनि तऽ कोन तरह कोन तरीकासँ जे छै से केसके हमरा सब फॉलो करै छी, या फेर अगर किनको सङ्गे एहन तरहक चीज घटनि तऽ ओकरा कोन हिसाबसँ वुमेन सेलमे लऽ कऽ जाइत, केना केस करैत, एहि तमाम विषय पर आशा करै छी जे अपने लोकनिके नीक जानकारी भेटल हैत। अहिना अपने सब चैनलके लाइक शेयर सब्सक्राइब करैत रही, हमरा सबके अहिना जे छै से उत्साहवर्धन करैत रही। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।